के फोन। ई छोरी फोन किया काटै छै? फेर से लगा के देखै छियै। किया फोन करै छै? की बात है, किया फोन करै छै? कहीं जान जेतै तऽ की कर? देखै छी बाहरमे बतिया कऽ की कहै छै। की बात, कैला फोन केलियै? कैला फोन केलियै तोरा नहि पता हौ? आँय, शादी कऽ के खुश छी ने? अरे, खुश के कोन बात है? अहाँ फोन केलियै, हमर घर हमरा साथे सुतल छलै, की कहतै जान जेतै तऽ? जान जेतौ तऽ कथी करतौ? ओ सब कुछो नहि जानै छी। प्यार केली तू हमरा से आ शादी केली तू केकरो और से। आँय गे बेवफा सनम, इहे होइ छै? ऐसन बात नहि, हमरा तऽ मजबूरी छलै ने तऽ शादी कऽ लेलियै, किया तऽ मम्मी कोन पापा एहन के मजबूरी छलौ? कोन मजबूरी छलै? अहाँ हम दोसर जाइ छलै, अहाँ दोसर जाइ छलै, एहिके चलते मम्मी कहलकै कि नहि, ओकरासँ शादी नहि करैके, जतऽ हम करबो ओतऽ शादी करियै। तऽ की करू, हमहूँ कथी करू, मजबूर छली ने। हम तऽ हम ई बात सब कुछो नहि जानै छी, बुझली ने? हमरा जाबी पर मिले लगा छी मे। हम केना जइयै गाछीमे मिलेला? कोइ देख लेतै तऽ की कहतै? कोई नहीं देखते, हम कुछो नहीं बुझै छी। अगर तू भी हमरा से मिले ला तऽ फेर तोरा घर पर चलबो मिले ला, तऽ तांडव मचा देबो एहे पर। नहि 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 नहि, हम आबै छी। ठीक है, रखू, हम आ रहल छी। ठीक है या। ठीक है। गिदा गिदा, ई की करी? हमर घरला जानती तऽ की कहतै? सुतल है, हम निकल जाइ छी। कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जान। अखन तक नहि एलै हन। बुझाइ ओकरा घर पर पहुँचबै ने तब ओकरा पता चलतै। ओह, अखन तक नहि एलै। बोलू, कैला बोलेलियै हमरा? आबि गेली? हाँ। आबि गेली? एते देर से तोरा इंतजार करै छी, आँय? आ तू छी जे घरमे घुसल रहै छी। हाँ, तऽ की करू हम? हमर शादी भेलै तऽ घरमे नहि रहतै कि बाहर जाउ? शादी भऽ गेली, आँय, आ हमरा तू बिसरि गेलही? एक बिसरि दिन तोरा बियाह केला नहि भेलै तऽ ओकरा तू चाहे लगली, हमरा तू बिसरि गेलही। इहे कहै छी औरत बेवफा होई का, लड़की पर कभी भरोसा नहीं करे के चाही। नहि मंगला, हम अहाँके कहियो नहि बिसरि सकली जिंदगीमे। जते हम अहाँसँ प्यार करै छली पहिले, ओते अभियो करै छी, मगर हमरा पास मजबूरी छै। अरे, कोन एहन मजबूरी, आँय? हम तऽ अखनो कहै छी कि चलू भागि चलै छी आ दुनू आदमी शादी कऽ लै छी, आँय? अरे, हमर माय बाबू शादी कऽ देलकै, हम भागि जेतै, हमर माय बाबूके पगड़ी गिर जेतै। की कहतै गाँव समाजके लोक? ताना मारतै, ये कर बेटी भागि गेलै। अरे, प्यार मोहब्बत में एते नहीं देखल जाइ छै। अगर प्यार मोहब्बत में एते देखबै तऽ प्यार करबे नहीं करती की। देखू मंगला, अहाँ हमर बात मानू, अहाँ एतऽ से चलि जाउ। अगर कोई गाँव घरके आदमी देख लेतै तऽ की कहतै कि चुनलाल के घरवाली को छड़ा से बतियाइ छलै? कोई कहीं अचानक चिन्ह ले जाए तब? अरे, कोई कुछो कहे, हम नहीं जानै छी। बस हम तऽ अहाँ से प्यार करै छी आ अहें से प्यार करब। अहाँ के सिवा हम केकरो नहीं देख सकै छी, केकरो नहीं देख सकै छी। अये भौजी, कते भीड़ छलै मार्केट में यै, आ सामान सब कते महग भऽ गेल है। बुझियौ ने आइए दाइ, कहली कि पहिले 20 रुपया में एबरो बनाबै छलै, आब तऽ सीधे 50 रुपया। बाल स्ट्रेट करेलियै तऽ 1300 रुपया तुरंते में लऽ लेलकै पार्लर वाली। बुझियौ। लेकिन पहिले नहीं तऽ नहीं है, आब आब बड़ा महंगाई बढ़ि गेलै नहीं ये सही में दाइ? हर चीज में महंगाई बढ़ि हर गेलै। चीज में देखियौ आगि ने, लागल। साग सब्जी में तऽ आगि लागल छै। हाँ। देखू मंगला, बहुते टाइम भए गेलै, हमरा जाय दिअ। ना, हम अकेले नहीं जा दे सकै छी। अहाँ के बिना हम एक पल भी नहीं रह सकै छी, एक अरे पल भी। अहाँ जते हमरा से प्यार करै छी ना, अहाँ ओइसे बेसी छोरा प्यार हम छोरी अहाँ सब से करै कैसे छी। ना मिले। ये छोरी दाइ नहीं नहीं ना मेरी दुल्हन लगै छै यै। सच में कहै छी, हम अहाँ से बहुत प्यार करै छी, अहाँ बगैर जी नहीं सकब हम। अरे, तऽ हमहूँ अहाँ बिना थोड़ी जी सकै छी। तब ने कहै छी चलू दुनू आदमी भागि के बियाह कऽ लै छी। नहीं, आब हमर शादी हो गेलै, आब हम अहाँ के संगे नहीं जा सकलियै। ना। ये हाँ। ये बुझियौ ये कुछ बुझलियै? अरे, सब बात बुझलियै कहाँ। ई छौरी के दोसर से बियाह भेल है आ सोचे ओहि दुल्हा के छोड़ के दोसर जगह भागि जा, मतलब ऐ छोरा जरे केहन केहन निर्लज निर्लज है। दुर जा। नहीं ना मेरी दुल्हन से ये केना दाइ, करे के कहलहुँ कि अपना सब निकलू पतली गली से। नहीं तो हाँ, झूठो में अपना कोई सब कुछ करो आ कुछ रहे करे के तो साइड में रख के रोड पर केना करे केना कि ना करे, के लाज शरम। बेसर मा बेसर भी सब। अहाँके बिना हम एक पल भी नहीं रह सकै छी। देखू मंगला, अहाँ अभी जाओ, हमर घरला सुतल छलै, कहीं जाग जेतै आ कहीं देख लेलकै तऽ कितना बड़ा बदनामी होतै। ठीक छै, अखन हम जाइ छी, लेकिन काल्हि हम बाम नहि कसब। काल्हि हम फेर आयब अहाँ से मिले ला। ठीक है, देखू हमरा पास टाइम रहत हम अहाँके फोन करब। ए नया कनिया आ कतौ चलि गेलै से तोरा नहि भाज लगलौ? बाबू कहाँ भाग लगलै, हमहूँ सुतल छलियै, हमर कनियो सुतल छलै, आ उएह बीच में पता नहीं हमरा सुतले छोड़ देलकै आ कतऽ ने कतऽ चलि गेलै। सरवा नहि तऽ चिंता भऽ रहल यऽ, सरवा नहि। नया नवेली दुल्हिन भऽ कऽ कहाँ गेलै? आँय, अगर कतौ जाइए के छलै हमरा उठा दैते, आ से नहि उठेलक। से तू नहि बुझबिही, नींद एते पड़ि जाइ छी से पता नहि चलै छौ। आ कनिया कतऽ गेलै नहि गेलू से? आँय, खाली करे ला मारि रहै छी रे कनिया। या देखा, या देखा, आबि गेलै, आबि गेलै। ये कहाँ चलि गेल छलियै? अहाँके टेंशन में हम अपने दुनू बापू चिंता भऽ गेल छलहुँ। निकास ओरी गेल छलियै, निकास वाली। ओ निकास बारी करे। अहाँके कतौ जाइके छल तऽ हमरा कहितहुँ, हम अपने लऽ चलितहुँ अहाँके। हाँ, आ बिना मतलब के अहाँ कतौ चलि जाइ छी, हमसब अन्देशामे भऽ गेल छलहुँ। हाँ, से कहाँ गेलै नहि गेलै नया नवेली दुल्ही? अहाँके अहाँ सुतल छलियै, हम कहलियै कच्चा नींद में केना जगा दियै, एहिके चलते अहाँके नहि जगा। देखियौ कनिया, कतौ जाइके रहै तऽ हमरा बेटाके उठा दियौ आ तब जाउ। अहाँ अकेला जाइ छियै तऽ दिन दुनिया खराब छै। ठीक। आँय, दिन कुछ समय विदा हो खराब जाउ, छै चलि ने। जाइ छियै। जाउ जाउ, आराम करू जाउ बाबू। हँ, खैर जे भेलै से भेलै, बातके बिसरि जा। आब गेल छलै ओम्हर आम्हर कनिक तब भइए जाइ हइ कन्ना, तब छोड़ि दऽ काबर तब। आब आबि गेलै ने। से तऽ आबि गेलहुँ। चल, कोइ बात नहि, आब बैसा तू एतऽ, हम कनि देखै छियै। ठीक छै, देख। देखै छियै। ये दाई, हमरा कतऽ लऽ के जाइ छी? भौजी, चुनल भैया ने? हाँ हाँ। अकर शादी भेलै। हाँ, आ कनिया नहीं देखने छी, तोरा कहले चल ना कनिया देखबै छी दुनू कोई। अच्छा, तऽ हमर दाई के कनिया देखे के एक दिन एहो कनिया बन के ककरो घर में जेतै, कनिया धनिया। अब जहिया बनबै तहिया बनबै। भैया, हाँ चुनल भैया, झूनालाल काका। की भेल कनिया? कहलियन कि हाँ। पुतहु के कोबरे में रखथिन कि कोबर से बाहर निकालथिन? कनि हमहूँ सब मुँह कान देखियौ। अखन घरे में छै। हाँ, हरदम तऽ कनिया घरे में रहै है ना। अखन नया कनिया छै तऽ घर में नहि। देखा दो ना जल्दी, टाइम नहीं मिले। अरे पढ़े चल देखावत ना। पढ़े चल तो टाइम नहीं मिले। अच्छा ठीक छै, हम बजा दै छी। बजाबो ना। रे चुनालाल बौआ। हाँ बाबू। कनिया देखे ला लो हँ। आय हो, शादी कऽ के एल हन, एकर मतलब कि कोहबरे में तू हरब कनिया के एक नंबर के साथे। खेला खराब हो गेलै, खेला खराब हो गेलै। बाप के आब तऽ भूल गेलै हमरा सबके। आइए देखै छलियै कुमार में भर भर बजा के पकड़ के हंसी रे मजाक रे। हाँ रे, अरे खेला कहि के बच्चा। अच्छा बाबू है, कनि केना करै छै? हौ बाबू हौ। हाँ। तू जा, तू जा, एखन बथान पर जा। ठीक छै बौआ, हम जाइ जा, छी जा, जा। बथानी पर। हौ, तो अपन दुल्हनिया के देखावा ना, तोहर दुल्हनिया आखिर छ के हन? ओ भौजी के देखे ला हाँ। बड़ा सुंदर है, ताहि दुआरे कोबर में रखले गे। है। लाखों में एक छै गे। अच्छा। हाँ, तोरा आर से सुंदरी है। हमरा से सुंदर तऽ भए नहीं सके। हां, की बात करे छै? सही बात देखबै भौजी का हमरा आ सुंदर। पहिले ई बात बतैयो, पहिले तऽ हमही ने बियाह कऽ के एलियै, पहिले हमरे ने मुँह देखलियै तब ने बाद में एलक कनिया। बुझिए बुझिए ये भौजी, ये यहाँ सब कते कहै छलियै हमरा, जब तक बियाह नहि भेल छलै तब तक की कहै छलियै, एकरा तऽ बियाहो नहि हेतै। आब देखियौ ने, एहन सुंदर कनिया हाथ भैया। लगलै से मत। आँय। की की देलकै बियाह में? बियाह देखै छै गला में चैनो नहीं छै एकोटा। नहि, हमर ससुर गछने छथुन। मोटरसाइकिल देलकै की? मोटरसाइकिल। हां, आ मोटरसाइकिल तोरा चलाबले नहीं होता था की? गे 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 गे, तोहर भाई लगबो आ तू आना मजा करबिही। किया की साइकिल पर, हमरा साइकिल पर बैठ के तू जाइ छला? हां, हमरा बुझाइ चलाबे कि नहि होइ छलै। सुनला नहि रुसले हो, ताहि दुआरे हिनका नहि देलकै। देखी देखी, एहन बात नहि कहने छै, पैसा देलकै ने, दहेज देलकै। हाँ, दहेज हाँ। देलकै। कोई बात नहीं, पहले अच्छा, देखा दुल्हन दे। देखाबो ना। तोरा सबके तो देखा दे। कनिया अहाँ के कनिया। हम अरे देखे। जल्दी देखाउ ना। कहाँ है जी? किया के भौजाई केहन छै? दाइ, हमरा बुझाइ है कि परी है, ताहि दुआरे नहि निकाले है घर से। अच्छा, अरे बढ़िया बात छै। देखिए, हमरा गांव के हमर दियादे हैं भौजी हैं, आ वो हमार बहिन लगेगी, आपको देखने के लिए आए अहाँ हैं। के नाम नहीं दे लागब। हाँ, आइए। तब से देखा बता। बैसिए। आ मुँह देखाय में तू सब की देबी? हाँ। तू से पहिले बता। मुँह देखाइ हम ही बल्ले हम बल्ले। सोना के कान में के अहाँ के कनिया के दो। रे भाई, अब भैया यहाँ का छोड़ अहाँ बल्ले दो छोड़े देबो। या नहीं छोड़े। गे गे, तू की देबी तू भौजाई के? से तू तो कहै छ, तू तो कहलियो। अच्छा अच्छा, तोरा सबके कुछ दै के जरूरी नहीं छौ, खाली भौजी के मुंह कान देख ली। अच्छा। बड़का छोटका के आशीर्वाद लागल रहते, एकदम दंदन नहीं चलते। अच्छा, कोई बात नहीं, देखावा। आइया देखी। जल्दी देखाओ, बेसब्री से इंतजार करे छी। देखी। भौजी, हाँ ये ही तो वह है ना? हाँ, उ जे छौड़ा से मिले छला। हाँ, रोड पर। देख दिया केहन मोगी छत रे। ये ओय माय के ये हमरा हमरा तऽ बुझ पड़ै है कि चूनालाल के कोनो बात पता नहीं है। सही बात कहै छियै। हम कहलियै ना, कहलियै ना, हमर कनिया लाखों में एक छै। तू सब देखते मातर चौंक गेलही ना। सही बात, तोहर कनिया लाखों में एक, करोड़ों में एक छ। हाँ। कियाकि एहन कनिया जे कोई हमरा देखने बहु नहि। सन के त कोई नहीं हेतै भरि गांव में। सही बात कोई कहै नहीं। छ, एकदम सही बात। उठिए, अब जाइए, जाइए घर में जाइए। एम्हर आउ ना, एम्हर आउ ना। की कहै छी? अरे तोहर कनिया लाखों में ना, करोड़ों में एक छ। त रहतै नहीं गे। कियाकि- तोरा से सुंदर, चलो ना, चलो ना। सुंदर करनी के छुछुंदर। अरे अहाँ के रहते हुए दोसर छौरा से प्यार मोहब्बत करैया? है। हाँ। हो अरे भैया, हमरा हम सब विश्वास सही नहीं, कहै पूछे छियै। हम सब जब बाजार से आबै छलियै ने, तऽ रास्ता में देखलियै भौजी के एगो लड़का साथे मिलैत। गला भरि यार टकल छलै, 5 हाथ के लड़का छलै। ग- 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 गलत फहमी हेतै आ, तोरा। गलत है ना तऽ हमरा सबके बात के विश्वास करू। अगर नहीं विश्वास होय तऽ अहाँ कनिया के तू आजमा के निगरानी। देखला, आजमा के देखला। आजमा के देखिए। हाँ। जब कनिया भऽ के बाहर मिलला जा सके हा, तऽ एकर मतलब तू अगर कतौ घर से बाहर निकल जेबे तऽ घरमे बोला सके हा। तू बहाना कऽ के, कोनो बहाना घर से निकल जा, देखो की करे हा। चलै छी हम सब, आगाह करनाइ बहुत जरूरी छल। हँ, कहि देलियौ, आब तू विश्वास कर नहि कर, तोरा ऊपर छ। अरे तोरी बहिन, ई सब की कहि के चलि गेल? एकर सबके बात सुनि के तऽ हमरा माथे चौक कऽ गेल। आँय, ओहो, आब समझमे आयल। एहिके मतलब ई बात सही छै, आ जब सही नहि छै तऽ ई हमरा से बिना पूछल केना घरसँ बाहर चलि गेलै? आँय, किछु ने किछु तऽ दालिमे काला तऽ जरूर छै। आँय, रुक, एकर सबके बातके आजमाबै पड़त, हमरा आजमाबै पड़त, आ कोनो ने कोनो बहाना कऽ के अखन के अखन हमरा घरसँ बाहर जाय पड़त, ठीक रहतै। कहाँ गए जी? ये जी, सुनिए ना, क्या कहते हैं, बड़ा इमरजेंसी फोन आ गया है हमको। आए, हमको कहाँ जा अभी रहे के अभी जाना पड़ेगा। क्या कहते हैं, हमारा बहन के फोन आया था, बहनों एक्सीडेंट में, एक्सीडेंट हो गया है, वो हॉस्पिटल में भर्ती है। अब तो हमको जाना पड़ेगा तुरंत के तुरंत, और नहीं जाएंगे तो क्या सोचेगा? आए कि भाई भौजाई सब कोई नहीं आया, तो आप भौजाई है तो आप तो नहीं जा सकते हैं, तो आप तो नई नवी दुल्हन है, हम तो कम से कम जा सकते हैं ना। हाँ, तो चाहिए ना देखे लग। हाँ, तो एना करिए, ई पाग सबको ओरिया के रख दीजिए, हम जाते हैं। हमको आना लगेगा, 2-4 दिन लग सकता है उधर। ठीक है, कोई हाँ बात नहीं। 2-4 दिन नहीं हो, आ सकते हैं, खाली आप रहिएगा ओरिया के। ठीक है। और बाबू तो बथाने पर सुतता है, क्या कहते हैं, वो उधरे रहेगा अपन, हम जाते हैं तो। ठीक है। ठीक है, ठीक है। अरे तोरी बहिन, एको बेर एकरा अथी नहि भेलै जे हम जा रहल छियै, आ एको बेर कहबो नहि केलकै से किया अहाँ हमरा छोड़ि के जा रहल छी? आँय, ई कहलकै ठीक है जाइए। गे मुगी गे, तू चलबे डाल डाल तऽ हम चलबो पात पात। आब देखी हमर कारनामा, हम अगले बगले में नुका के आता हम चली तर के हम देखै छियै की की कारनामा तू करि रहल छह घरमे। अंकिता, इधर हमर घरला तऽ चलि गेलै बहिन हियाँ। आ की करै छै, हम चोरा के फोन करै छी आ मंगला के बोला लै छियै। हेलो। हाँ, हेलो। कहलियै कि की? हमरा सासुर आबि जाउ ने अहाँ। अहाँके सासुर? हाँ। किया, घर वाला घर पर नहीं है जे? नहि, घरे पर नहि छी। हमरा ननदके मोन खराब छै ने, ओतऽ चलि गेलखिन हँ। अच्छा। हाँ, आ कोइ नहि। हमर ससुर तऽ बथानी पर सुतै छथिन, हुनो नहि छथिन घर, एकदम घर एकदम सन्नाटा है, कोइ नहि छै। जल्दी से आबि जाउ ने। अच्छा, ठीक छै, तऽ राखू, हम आबै छी। ए, ठीक छै। ठीक। गदाय गदाय, आब तऽ मंगला अयबे करतै। अब खुल कऽ प्यार मोहब्बत करबै। अब हम अपन दिलके हाल ओकरा बतेबै, आ ओ अपन दिलके हाल हमरा बतेतै। कते नीक लगतै, कते दिनके बाद हम दुनू को एकठाम मिलबै। अरे साला, बात तऽ सही मिल गेलै। आँय भाई, कनी देर हमरा घरसँ निकलला की भेलै, ई मौगी घर तक बजा लेलकै ई मर्दबा के। आँय, एखन ते हम बतबै छियै, देखै दे पहिले सबटा कारनामा के, सबटा कारनामा के तोरी बहिन। यानी कि हमरा फ्रॉड मौगी से बियाह भऽ गेल। आँय मौगी, यारबा भतरबा रखने छै से। रे रे, आइ कथी हुलिक बुलिक करै छी? हल्ला नहि, हल्ला नहि करो, हल्ला नहि करो। की बात छै? बाबू, बाबू। हाँ। बाबू हमर जिंदगी नर्क भऽ गेला। की भेलौ नर्क भऽ गेलौ से की बाजै छी ई सब? बाबू मौगी फ्रॉड हमरा मिल गेल। अरे तुरी के ते तो बहिन के छोड़ के तोरा चलि गेल छलै, रातारात निकलि गेल छलै रे। बाबू की बतैया तोरा, एहि मौगी के हम बहाना कऽ के कहलियै कि हम जाइ छी 2-4 दिन लए बहिन गाँव, से हम नहीं आयब, आ तुरते देखत ना एगो छाड़ा के बजा के घर में घुसा लेलका। बाप रे बाप। यार अब ना बाबू स्पॉट पर पकड़ा आ ई सरवा के बट मार मारे के छी, मौगियो के आई छोड़बै नहीं। बच्चा खूब खेल रहल छी उमा। कते हाँ हाँ ही कर रहल छै, जकरा से बियाह भेलै तकरा से एको बेर हाँ ही नहीं। हाँ। आ दोसर छौड़ा मर्दाबा के बजा के ओकरा से हाँ ही करतै। आब तो इंतजार के घड़ी खत्म भए गेलै। हाँ आब तो खुल के प्यार करब दुनू को। हाँ गे बौकी। अरे तू के के। खुल के प्यार करे कहू कहले। अरे भाई, अरे साला, तू तू के छरे पहिले तोरा हम छोड़बो नहीं जाए। ये नहीं जाए। बाहर निकल तू, पहिले बाहर निकल। बाबू मारा एकरा, मारा डंडा। के छरे? के छरे? बियाह भेलै एकरा हमरा साथे आ तू एकरा साथे खुल के प्यार करबी रे? बाप रे तू करबी रे? अरे बियाह भले अहाँ के साथ भेल, लेकिन मन और दिल हमरा पास ही कर। अरे तुरी तोरा के। पास? हाँ। अरे एहि दुआरे कि ई हमरा से प्यार करै छियै, हम एकरा से प्यार करै छियै, आ ई हमरा बिना नहि रहि सकै है आ हम एकरा बिना नहि रहि सकै छियै। आ हमरा से जे बियाह केलकै उ तऽ ओनाहिते जोर जबरदस्ती से केलकै, एकर माय बाप करा देलकै। पूछि लियौ ओकरा से, लड़की से। तोरी बहिन सबसे बड़का तोर कनिया ए, बदमाश। तू हमरा साथे जोर जबरदस्ती के साथ केला बियाह? हाँ। बाप जोर रे जबरदस्ती के साथ? हाँ। बाप रे अब सुन बाप। लेलियै ना? आगे जब नहीं पसंद चलियो तो तू हमरा उहे टाइम में कह देते मरबे पर से हम अहाँ नहीं, अहाँ नहीं हमरा पसंद छी। आय। हम हमरा ई मजबूरी छोरा में- पसंद या तो ओकरा साथे तू बियाह करके हमरा साथे किया के लगे? आय। जे केहन भऽ गेला बेला दिया। अहाँ सुनै ला चाहै छियै? हम एकरा दिलो जान से प्यार करै छियै और अहाँ से शादी मजबूरी में भेलै, किया तऽ हमर माय बाबू कहलकै कि तू ओकरा से बियाह करबिही तऽ हमसब जहर मार खा कऽ मरि जेबो, एहिके चलते मजबूरन हम अहाँ से बियाह कैली। तऽ अहाँके हम कभी नहि पसंद कैली, नहि कभी प्यार करली। कनिया अहाँ तो हम बुझै छलू एहन छी, साफ अहाँ खराब छी। सरिया के बौआ एकरा भगा। नहीं बाबू एकरा ओना नहीं भगेबै, एकरा प्यार से विदा करबै, प्यार से। है तोरा मन में किछु, तू ओकरा से प्यार कर छी? हाँ बहुत दिलो जान से। ऐ छोरा तू ओकरा से प्यार कर छी? हाँ। तऽ ठीक छै, ले ले एकर हाथ तोरा हाथ में दऽ रहल छौ हम आइ। जा। हाँ। ई अहाँ की कर रहल छी? हम सही कहि रहल छी, कियाकि तू दुनू एक दोसर से प्यार मोहब्बत करै छै, दिल और दिमाग तोरे पास हो कना कर। अगर हम एकरा जोर जबरदस्ती कऽ के अपना घरमे राखिओ लेबै, काल्हि भेने जाके इहो से बड़का कांड कऽ देत तऽ हम कतहु भऽ के नहि रहब। अखन नव नव बियाह भेल, अखन चलिओ जायत तऽ कोनो हमरा चिन्ता नहि रहत, कियाकि हम दोसरो विवाह कऽ सकै छी। ताहि दुआरे तू लऽ के एकरा जो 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 जो, हम दोसर कऽ देबै बेटा के अपना। बहुत बहुत धन्यवाद अहाँके कि दो प्यार करे वाला के अहाँ मिला देलिए, बहुत बहुत धन्यवाद। चल। बाप एहन नहि बुझै छलहुँ बौआ, तू ई की केलही? ओकर माय बाप खोजतै तऽ की जवाब देबै से कह। बाबू आँय? हम जे भी बात के लिए उ सही के लिए। तू नहि अरे बुझै ओकर छी। माय बाप खोजतै तऽ हम जवाब दऽ देबै। हम तऽ दिहै तू जवाब। की करिए तऽ ओहन ओहन के घर में राखि के की फायदा? आँय? कोनो आगे जाके और नाक कान कटा दे तऽ कतौ भऽ के रहि जाह। एकरा शादी के 4 दिन नहि भेलै अखन आ तब एते बड़का बात बढ़ि गेल। से तऽ लोक बढ़िए सब गेलै। जाने लगले धीरे धीरे। आगे जाके तऽ और लोक सब हंसता दुसता से केहन फ्रॉड कनिया के घर में बैठा लेलकै जे छौड़ा मर्दाबा से मिलै छै। अरे दिल और दिमाग ओकरा पास छलै, ओहि छौड़ा के पास, तऽ हमरा लग रहि के ओ की करतै? आब तऽ हमरा डर होइया फंसा देतै एकर माय बाप, कोनो ठीक नहि छै। कुछो नहि हेतै, जे हेतै से हम देख लेबै, आगे देख लेबै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै केहन केहन आइ काल्हिके लड़की सब होइ छै। आँय अरे कुमारमे प्यार मोहब्बत जे केलक ओ शादीके बादो तक करिते रहल। आँय जेकि जब तक कुमारि छलै तब तक करै छलै तऽ कोइ बात नहि छलै, आ शादी विवाह भऽ गेलै तऽ ओहि लड़काके बिसरि जाइके चाही ने। आ से देखियौ अखन तक ओ प्यार मोहब्बत करिते छलै, ओहि लड़काके एतऽ तक बजा लेलकै। आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जेहन गलती ई केलक तेहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे जे भी बात हुए ओ पहिले जे भऽ गेलै से भऽ गेलै। आब शादी विवाह कऽ के जाइ छी जकरा घरमे, ओकरे आब पति मानियौ, ओकरे परमेश्वर मानियौ। एहन गलती नहि करब जेहन गलती ई केलक।